वार्ष्णेय यज्ञोपवीत धारण करबाक मंत्र। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमास्तु तेजः। यज्ञोपवीत छन्दोग के मंत्र। ॐ यज्ञोपवीतमसि यज्ञस्य त्वोपवीतेनोपनह्यामि। हमे मिथिला के बेटा अहाँ सबसँ आग्रह करै छी कि हमर चैनल माटी मिथिला के जल्दी सँ लाइक और सब्सक्राइब दुनू कर दिअ। धन्यवाद।